नमस्कार, गोर लगै छी। उम्मीद करै छी अहाँ सब स्वस्थ छी और हमहूँ सब मस्त छी। एखन जेनाकि उपनयन छलै भातिजके तऽ गाँव आयल छलियै, फेरसँ गाँव एलियै और अहाँ सबके देखबै छी के सब आयल छथिन। तऽ इएह छथिन, हिनका अहाँ सब देखने हेबनि। वएह छथि अजल जी, मधुबनी वाली छथि, और ई छियै पीयूष। तऽ हमसब एखन गाँव आयल छलियै तऽ सोचलियै किए नहि एकटा गीत शूट कयल जाय। तऽ सब गोटे गाँवमे छलियै तऽ एहि अवसरके देखैत हमसब एकटा गीत शूट कऽ रहल छी। और गीतक नाम जे हम कहने रही कनि दिन पहिले, कनि बुझियौ दिलके हाल, पूरा गीत आबि रहल अछि। और जे गीतक शूटिंग एखन जे छै से आसपास राजनगर, दरभंगा, मधुबनीमे शूट कऽ रहल छी। तऽ आगू एहि ब्लॉगमे समय भेटला पर जे छै से हम आगूके चीज सब देखायब और आगू अपने सब बातचीत करबै। एखन हमसब जे छै से आब निकलबै, ड्राइवर साहब आबि रहल छथिन तऽ पासेमे छै एहि शूट। बाँकी गाँवमे तेहन तेहन लोकेशन छै जे लगै छै जे मतलब अलगे जे छै से फ्रेम बनै छै गाँवमे। स्ट्रगल यही तो जिंदगी है। ये देखिए, ये हैं राइटर साहब और आप। तऽ हमसब एखन पहुँच गेल छियै कर्णपी घाट पर और एतऽ जे छै बहुत सुन्दर नजारा छै। तऽ एतऽ हमर सबके पहिल जे छै से आइके जे छै से शूट किछु भेलैए, किछु आओर बाँकी छै। और बाँकी रौद काफी ज्यादा भऽ गेल छै। तऽ बहुत सुन्दर फ्रेम एतऽ बनि रहल छै। सब गीतमे पूरा देखबै जखन तखने अहाँ सबके पता चलत। चलू भाई। तऽ एहिके बाद जे छै से समय जे छै से बहुत कम भेटल और हमसब जे छै से 2 दिनका शूटिंग रहै। ई राजनगरके शूटिंग अछि, पहिल शॉट ओतऽ लेल गेल छै। और लिटरली गाँवमे शूट कऽ के जे छै से एकटा अलग लेवलके जे छै से वीडियो बनल छै। की लोकेशन छै गाँवमे। हमसब आइ तक दिल्ली कलकत्ता सबमे शूट करै छलियै, लेकिन एहि वीडियोके अगर अहाँ सब देखबै तऽ एकटा अलग लेवल देखायत एहि वीडियोमे, जेकि अपने सब गाँवमे शूट केने छियै। शूटिंग कऽ कऽ बहुत आनन्द आयल और जे छै से फाइनली शूटिंग खतम भेलाके बाद हम सब पहुँच गेलहुँ एकटा बहुत सुन्दर सन जगह मिथिला हाट। चलू मिथिला हाट। आ बौआ के देखियौ हमर बिल्कुल जे छै से ओहि पर डर नहि भऽ रहल छै और ओहि पर चढ़ै लए जे छै से मारि करऽ लगलै कि हमहूँ चढ़ब। तऽ असगरे देखियौ केना चढ़िके जे छै से घुमि रहल छै। हमारे मिथिला हाट में अमित जी का गाना बज रहा है और यहाँ पे अमित जी के फैन लोग भी हैं। अमित जी बताइए कैसा लग रहा है, आपका गाना बज रहा है? स्नेह प्रेम ककरा नहीं नीक लगै छै और खुशकिस्मत छी हम जे अहाँ सबक एतेक स्नेह और प्रेम भेटैए। प्रेम बहुत मुश्किल से भेटै छै, तऽ अपन प्रयासमे लागल छी। अहिना अहाँ सब जे छै से स्नेह दैत रहियौ। और बहुत लोक सब भेटलथि मिथिला हाटमे और उपहार सब सेहो भेटल, तऽ अहाँ सब गोटेके बहुत आभार। अहिना अहाँ सब अपन आशीर्वाद बनेने रहियौ, नीक से नीक काज हम सब करैत रहबै। और एतऽ जे छै से हमसब हमर जे गीत अइ चलू स्लो मोशनमे रील बनेबै, चलू मिथिला हाटवला गीत छियै, ओहिपर रील बनबैके प्रयास केलहुँ। तऽ आब हम गीतक शूटिंग सम्पन्न कऽ कऽ आबि गेल छी दिल्ली और ई गीत देखलियै अहाँ सब, कनि बुझियौ दिल के हाल। ई गीत आब रिलीज भऽ चुकल अछि अमित झा ऑफिशियल यूट्यूब चैनल पर, बुझियौ दिल के हाल। तऽ अहाँ सब जाउ, पूरा गीत देखू और बतायब केहन लागल अहाँ सबके। गाँवमे शूटिंग केने छियै और लिटरली अहाँ सबके विश्वास अछि जे एखन तक जे वीडियो अबै छलै ओहिसँ बहुत ऊपर अहाँ सबके वीडियो लागत और इवन एहि गीतके ऑडियो सेहो। तऽ जल्दी से जाउ, देखू, स्नेह दियौ, मोटिवेशन दियौ हमरा सबके जे और एहन नीक से नीक काज आगू कऽ सकी। भेंट करै छी यूट्यूब पर, बुझियौ दिल के हाल, देखू जल्दी से। दिल के धड़कन नहीं के नाम से दखन पुकारे, हम बिन नहा के कोना रहे। कन बुझियो दिल के हाल, हम के करे। पूरा गीत आप यूट्यूब पर सुनो।